मुखिया जी, आइ हमसभ बिना टिकट लेने सफर कऽ रहल छी, कतहु फंसबै तऽ नहि ने यौ? ओना तऽ हमसभ 3-5 करैमे डिप्लोमा छी, तैयो ट्रेनके बात अलग होइ छै ने, से कनि अंदेशा भऽ गेल, ताहि दुआरे पुछलहुँ। ताहिमे अहाँ देखते हेबै, जाहि दिन हमरा सब लग टिकट नहि रहैए ताहि दिन हम अहीँके धऽ लै छी, पूरा टीम धऽ लै छी हमसभ अहाँके। देखबै आइ फेर वएह दिन आयल रहै। होली नजदीक छै, एखन जे तेलमे चलि जायब तऽ घरोसँ निकलि जायब। कनि देखबै मुखिया जी, मुखिया कक्का, ओ कखनो जी कहा जाइए हमरा एनाही। ए जीरा, कथी लए डराइ छें? हम छी मोहन मुखिया। आबऽ दही टीटी के, आइ ओकरो देख लेबै। 1 घंटा के सफर नहि छै आ ताहि लए टिकट? हमर नाम मोहन मुखिया छै, याद रखिए। हमर स्टेटस तऽ जो बाइडेन से लऽ कऽ मोदी जी से लऽ कऽ एलिजाबेथ द्वितीय तक चेक करै छै। की बुझलिही बौआ रे, एते डरो नहि हेतै। नहि नहि, अहाँ सब हमरा कहितो ने, हमरा लगमे बड़ पाइ अइ, देखै नहि छियै छन छन कऽ रहल छै। हम अहाँ सबके बैसा कऽ फर्स्ट क्लासमे लऽ जैतहुँ, बेकार अहाँ ई सबके चक्करमे पड़ै छी। हे गई, हे गई, हे गई छोड़ी, एतेक हवा कम छलैया जे तू आब उम्हरसँ देबऽ लगलही, चुप कर आब। टिकट दिखाओ, टिकट दिखाओ, आईडी दिखाओ, आईडी दिखाओ, आईडी दिखाओ, आईडी दिखाओ, टिकट दिखाओ, टिकट दिखाओ, टिकट दिखाओ, टिकट दिखाओ, आईडी दिखाओ, आईडी दिखाओ। हेरे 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 छोड़ा रे, एना किया सुतल छै? ट्रेन छै बौआ, ई घर नहि छौ तोहर। हे लड़का, हे टीटी बाबू, कनि मुँह सम्हारि कऽ। फ्री फोकट के नहि बैसल छियै, सरकार के पैसा देलियै तहन टिकट देलकैया, बुझलियै ने? जेना मोन हैत हम तेना बैसब। हेरे छोड़ा हेरे, कनि मुँह सम्हारि कऽ कनि हमरासँ बात कर, बुझलिही ने? अखन गार्ड के बजेबो आ उठवा कऽ फेकबा देबो ट्रेन से नीचा। हे तू देखबिही रे? हे यौ टीटी बाबू, आब बेसी तमसाउ नहि, हमर स्टेशन आबहे वाला अइ, हम उतरि जायब। आ ओनाहु तऽ पूरा ट्रेन खाली अइ। हे यौ बाबा, हे यौ, अहाँ अपन टिकट देखाउ। आब उम्हर कथी ड्रामा चलै छै जे उम्हर तहनसँ कंटिन्यू देख रहल छी अहाँ? कथी चलि रहल छै एहिठुन? केहन केहन आदमी सब ट्रेनमे चढ़ि गेलै हैं रे, सीनियर सिटीजन बनऽ चलै छथि। हे यहाँ देखाउ यौ टिकट, अहूँ लग अइ कि नहि अइ? कि सब भगल केने छी ट्रेनमे? ई बोगिए पूरा भगल बोगी छै, नाम लिखवा देबै हम बोगी पर, भगल बोगी। हे गे छोड़ी गे, तू अपन टिकट देखो तऽ, कि तोरो पास नहि छौ टिकट? आइयो कनी देर पहिने ई बोगी पूरा भरल रहै, सब कतऽ गेल? पूरा एहिठुन एक टोली छलै, एहिठुन एक हुजूम, एक झुंड रहै पूरा, कतऽ चलि गेलै सब? सब बाथरूम में घुसलै टीटी जी, ऊपरसँ धमकी दऽ कऽ गेलै कि केकरो कहबिही तऽ हमसब 8 लोग छी, बड्ड मारि मारबो आ किडनी निकालि लेबो। सर किडनी चोर सब एक तऽ बिना टिकट के चढ़ि गेल, ऊपरसँ सभ्य लोक संगे अराड़ि करैया। आ रुकू, ओकरा हम देखै छी, अखन खबर लऽ कऽ आबै छी हम। बाथरूममे नुकाए से हेतै? आइ छोड़बै नहि आइ हम। हँ आइ दियौ सर, एकर सबके आदत लागि गेलैया फ्री फोकट घूमऽ के। अरे बाथरूम में के सब घुसल छै? निकल बाहर, टिकट देखो जल्दी। बाथरूम में ढुकल छै, नुका गेल थे, टिकट निकाल, देखो जल्दी बाहर आ। ए थोड़े समय लागत सर, अखन कछिया पहिर रहल छी। रे तोहर बापक आब कर्जा खेने छियो, चल निकल बाथरूम से जल्दी आब। आहे जे हम करऽ लेल आयल छी सेहो तोहर नाना के राखल हरदल्ली नहि छौ जे तू बजबिही आ आबि जेतौ, आ जखन हम कहबै तऽ भऽ जेतै, बुझलियै ने? अहू में टाइम लागै छै। अच्छा अच्छा ठीक छै, हम रुकै छी। आइ तऽ हम पकड़ि कऽ दम लेबो तोरा सबके, हिलबो नहि हम एहिठुमसँ। हेरे छोड़ा हेरे, कऽ लेले ने बढ़िआँसँ, आब देखा टिकट। हे यौ सर, हे आब हद करै छी महाराज अहूँ, 5 मिनट रुकू, अखन तक एबे केलियै, आब धोबै तखन ने। हेरे बौआ हेरे, हाथ नहि धोले हैं? चल सामने में धोता, आ कनि फटर फटर कम कर, सामने में धो हाथ। कथी कहलियै सर? ओ तऽ बाद में ने, ओहिसँ पहिने जे धोआए वाला चीज छै पहिने ओकरा ने धोबै, अखन तऽ हाथ ओकर बाद धोबै। हे रे, जहन तू धोबे नहि केलही रे, तू बाहर केना निकलि गेलही रे? आ पूरा ट्रेन में हम तोरा वायरस फैलाबो के केस कऽ देबो बौआ, अखन रेल मंत्रालय में कऽ देबो केस अखन हम। से बात नहि छै, से बात नहि छै यौ सर, बात ई छै ने एहिमे कमोड वाला छै, मजा तऽ बड़ आबै छै करऽ में, मगर धोनाइ ततबे कठिन, हमरा किछु नहि बुझाइया ओहिमे। कऽ तऽ हम लै छी, आब धोअ लेल जा रहल छी एखन इंडियन वाला टॉयलेट में। सर कोन गामक छै रे, कनिको संस्कार नहि छौ, आ ऊपर से कछिए में तू निकलि गेला हैं, सार निर्लज कहीं का रे। की बजलियै सर, कनि फेरसँ कहू तऽ? आ मानि लिअ हम नहि धोलियै तऽ नंगटे निकलि जैतियै? हमरा कनिक लाज शर्म अइ कि नहि अइ, ताहि दुआरे पहिर लेलियै कछिया, एनाही हम ट्रेन में पब्लिकली नंगटे निकलि जाउ? छोड़ा जो जो, हे जो धो कऽ पहिने जो, पूरा ट्रेन में वायरस फैलेने छै तोरा जकाँ छोड़ा के हम रोज रोज हैंडल करै छी रे, बुझली ने? जो भाग जो धो कऽ पहिने। हेरे छोड़ा हेरे, आब हाथ मटिया लेले ने, आब देखो हमर टिकट, जल्दी दिखा टिकट। सर, टिकट तऽ हमरा लगमे अइ कहाँ? टिकट हमरा लगमे तऽ अइहे ने। कथी की बजले तू? कहलहुँ हँ, टिकट तऽ हमर भाय लग अइ। अरे सार, जखन तोरासँ हम पहिने पुछलियौ कि टिकट कहाँ छौ, तऽ तोरा मुँहमे जाबी लागल रहौ, नहि भेलौ बाजल। कहाँ छौ, कतऽ छौ तोहर भाय? सर यौ, ओहो वएह बाथरूम मे अइ जाहिमे हम रही। अरे पपियाहा सब, गत्तरमे कनिको लाज नहि छौ? एके संगे बाथरूम करै छै रे। गत्तरमे कनि शरम नहि छौ तोरा सबके? कतऽसँ तू सब घुसि गेला ट्रेनमे आइ? ए, आइमे लाज के कोन बात भेलै सर? जहन एके संगे भोजन कऽ सकै छी तऽ एके संगे कऽ नहि सकै छी? हेरे करम चिट्टा, आब ज्यादा बात नहि बनो। पहिने ई कह, तोहर भाय निकलतौ कखन ओहिमे सँ? ए, ओकरो ओतबे समय लागत सर, से एखने कहि दै छी। आब ओहो धोवे लेल एनाही आयत आ ओहीमे जायत, मने केलक उम्हर आ धोत उम्हर। हँ हँ, टीटी बाबू, कहियौ, तखन से बड़ चिचिया रहल छी अहाँ। हे हे, रुकू रुकू, कनि दूर हटि कऽ बात करू। पहिने अहाँ एकटा काज करू, अपन हाथ मटिया लिअ, तकर बाद हम अहाँसँ बात करब। आब भऽ गेल ने धुलाई? आब टिकट देखाउ अहाँ सब, जल्दी जल्दी, फटाफट। टिकट सेहो देखबै सर, मुदा ओ तऽ हमर जे संगी अइ फूलबत्ती, ओकरा संग लगबै टिकट छै, टिकट हमरा लग नहि अइ। अरे, तू सब कते आदमी छही बाथरूम में रे? साफ साफ कह पहिले। सर यौ, सब मिला कऽ तऽ हम सब 8 लोक छी। अरे, तू सब एते आदमी बाथरूम में केना घुसलही एक संगे? पहिने तू से हमरा पहिने समझो, तू एते एते आदमी एके बाथरूम में तू सब घुसलही केना? भरि ट्रेन में एते एते बाथरूम छै आ तू सब एके बाथरूम में सनियाल छी। सार, तोहर सबके चक्कर में अखन हमर 20 मिनट बर्बाद भऽ गेल। निर्लज्जा सब, एखनो कहै छथि 6 आदमी अंदर में छी। मने तोरा सब मिला कऽ अखन लागि जेतौ 1 घंटा, बुझलही ने? और हम आगू से ताबत भेने आबै छी टिकट चेक कऽ कऽ। सर, तोरा सबके तऽ हम छोड़बो ने। हेरे हेरे, तू सब एतऽ आबि कऽ सब बैस गेलियै? बाबूजी के दलान छौ? अरे अरे, नहि यौ टीसी जी, हमर सबके मुखिया काका तऽ अखन तक निकलबे नहि केला हा, ओ तऽ बाथरूमे मे छथि बैसल। रे छोड़ा, बाथरूम में की कऽ रहल छथुन ओ? 1 घंटा से ऊपर हो गेलो आब। की कहै छथिन के की मतलब? बाथरूम में लोग कथी करऽ जाइ छै? हैं हाँ रे, हम सब सुनने जाइ छी, आई सुने नहि जाइ छथुन। हमरा सबके ई सब बुझि कथी लेलखिन है ट्रेन में? आ यौ, अहाँ एकदमे भूम छी की? ओ हमर सबक कक्का छथि, मुखिया कक्का। हुनका पायल सर के की बीमारी छनि, तऽ किछु टाइम तऽ लगबे ने करतै। टाइम लागै छै एहिमे, ई अवस्था में ई सब निपटाबऽ में टाइम लागै छै। आर अहाँके की पता चलत? अखन जवानी के जोश में अखन बचरा रहल छी, बकर बकर कऽ रहल छी। हाँ हाँ, आब बाजू, की भेल टीटी बाबू? घंटा भरि सब अहाँ सब भचरा रहल छी, से सब सबटा हम सुनै छी। दिमाग में गुद्दा नहि अइ? ठीक से अहाँ केकरो करऽ तक नहि देलियै आइ। कतेक बड़का अहाँ छी अधिकारी यौ? टीसीए नहि छी? बसक कंडक्टर से बेसी इज्जत नहि होइ छै, से हम बुझै छी। और सुनू, हमर नाम मोहन मुखिया अइ। जाके गूगल में सर्च कऽ लियौ, विकिपीडिया में सर्च करू, मोहन मुखिया के की हैसियत छै। उठा कऽ फेंकवा देब हम ट्रेन से अखन। हे रे, एक तऽ तू सब हमर समय खराब कऽ देलें, ऊपर से आब हमरे कपार पर चढ़ि रहल छें। चुपचाप आब टिकट देखा हमरा, नहीं तऽ हम फेंकवा देबो ट्रेन से तोरा सबके। टिकट? कथी टिकट? हमरा सब लग कोनो टिकट नहि अइ। आ ई कहू, अखन कोन स्टेशन पहुँचलैया? बुझा रहल है जेना ट्रेन चलि रहल छै। पंडौल पहुँचलैया। आँ यौ मुखिया जी, अहाँके आदमी केना कहलक हमरा कि टिकट अहाँ से अहाँ लगमे अइ? सीधा बाजे के मुँह नहि छलैया एकरा, मुँहमे बग्घा धेने रहे। हमरा सबके तहन सब बेवकूफ बना रहल है आर अहाँ बिना टिकट के सफर कऽ रहल छी। मुखिया जी, अहाँके जेल भऽ जायत, अहाँके शर्म नहि आबैया? हे यौ टीसी बाबू, आब की अहाँ सब बच्चा के बात में आबि कऽ, एकरा सबके की बुझल छै टिकट की होइ छै? जतबे हम कहै छियै, ई सब ओतबे बुझै छै। आर सुनू, अहाँ शपथ खा कऽ कहै छी, हमर सबके ट्रेन में बैसऽ के कोनो प्लान नहि रहए, कोनो इरादा नहि रहए। ओ मोदी जी के स्वच्छ भारत अभियान चलि रहल छै ने, हमर सबक घर में शौचालय नहि छै, मुदा टॉयलेट सिनेमा में हमरा सबके आइडिया भेटल कि घर में अगर नहि अइ तऽ ट्रेन में जाकऽ कऽ सकै छी। सएह करै लेल हमसब सब गोटे ग्रुप बना के आयल रही, बुझलियै ने? आ हमरा की पता, हमसब पंडौल पार कऽ गेलहुँ हेँ एखन। आ सुनू, हमरा सबके कोनो व्यवस्था कऽ दिअ वापस दरभंगा जायके लेल। एहि स्टेशन पर हमरा सबके उतारि दिअ आ कोनो गाड़ी कऽ दिअ, हमरा सबके दरभंगा जायके अइ।